जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके एकटा आत्मनिर्भर मिथिलामे देखा रहल छी मधुमक्खीके खेती। देखियौ केना होइ छै। एहिसँ सरकार सेहो के योजना छै आओर मधुमक्खीके खेती देखियौ, आओर साथमे ई कलम सबमे छै मिथिलाके धरती पर। देखियौ साथमे आमो अछि फड़ल, पेड़मे आमो खूब अछि फड़ल। आओर ई देखियौ मधुमक्खीके बक्सा सब केना रहै छै आओर खेती कयल जाइ छै। मधुके खेती, मधुमक्खी जकरा मधु कहै छै, जे खेलासँ शारीरिक सेहो फायदा छै। आओर मधु जकरा हनी सेहो कहै छियै बाहरके आदमी। देखियौ आत्मनिर्भर मिथिलामे मधुके खेती देखबियौ, देखियौ कते सारा। आओर बड़का बड़का कम्पनीसँ तऽ सब आदमी लै छियै। अगर ई अगर अपन ई सबटा मिथिलेसँ अगर खेती होइ तऽ बहुत नीक रहितै। हँ, वएह देखियौ मिथिलामे ई जगह जगह आब भऽ रहल अछि। आओर आमके कलममे आमो फड़ल छै। इम्हर आउ, इम्हर आउ, देखियौ हिनकर देखरेखमे भऽ रहल छै। अहीं देखै छियै, अहीं देखै छियै के की नाम अछि? कनि आउ ने आगाँ आउ। आउ आगाँ। की नाम अछि? आ देखियौ ई विपिन जी के देख रेख मे भऽ रहल छनि। और ई आत्मनिर्भर मिथिला मे मधुमक्खी के जे खेती, मधु पालन जे छै, मधु पालन देखियौ केना होइ छै, कतेक सारा। और एहि विपिन भाई के सेहो कनि झोपड़ी पर से आँखि हटा कऽ सामने मे बाजू। विपिन जी के धन्यवाद, हिनके देख रेख में भऽ रहल छै। जय मिथिला, कहियौ जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला। जय मिथिला।